हाँ रोज दिना तऽ शक्ति बढ़बै वाला गोटी खा के आबै छै तैयो तोरा से कुछ नहि होइ छै हाँ आ केला दूध खेतन केला दूध देखियौ तोर शक्ति कतेक छै देखा हाँ ई सब चल आइ तंग भए गेलो तोरा सन हे छोड़ दे ने एना नहि ने करो चल एना नहि ने करो अरे बुढ़वा तो बियाह से पहले हमरा की कही ना प्यार करबो और ना प्यार करबो आ एके बार हम दांत चेर दे रे बाबा हाँ? हे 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 एना नहि बोलो टोला मोहल्ला के लोग सुनतो तऽ कते घिनेतो टोला के लोग टोला के लोग जान के हमर की कर लेता हाँ? टोला के लोग नहीं जाने छै कि लाल मिर्ची अभी जवान छै अभी हमर जवानी उफान नहीं मारते तऽ कहिया उफान मारते हाँ? हे हे हम तोरा गोर लागै छियौ हमरा बदनाम नहि करो गांव के लोग सब कहे रहे रे जुअनकी के साथ बियाह नहीं कर हे जब देह में समांग नहीं तो कथी बियाह केली हाँ एहि घर है संपत्ति लाख हम चाटिए हाँ संपत्ति के साथ औरत का प्यारो चाहिए समझ गेली हे हे तो चिंता नहीं करियो आइ से दूध आ केला खा के हमर शक्ति देखियो तिले मरवा बुढ़वा एकर शक्ति देखो हाँ रोज दिना तो शक्ति बढ़वे वाला गोटी खा के आबै छै तैयो तोरा से कुछ नहीं होइ छै हाँ आ केला दूध खेतन केला दूध देखियो तोर शक्ति कतेक छै देखा हाँ ई सब बात एते जोर से बोलल जाइ छै छोरा सुनते की कहते बुढ़वा के नहीं समझे छै कनिया तोरा पटेल तो छौरा आर पटेल त पटेते ने छौरा आर तोरा जब कुछ नहीं होतो तो छौरे आर से न पटवाए आ जाइयो छौरे आर से पटबो न तब तोरा मन खुश होतो हे एना नहीं बोलो एगो बात हमरा दिमाग में एलै अगर तो कहै छो तो हम तोरा कहबो अरे बोल रे करिया बोल कौन चीज तोरा दिमाग में एलै बोल ने यदि हमरा से नहीं होइ छै तऽ हम एगो जुअनका छौड़ा के सेट कए दै छी गए माय गे हमर राजा है हमर सोना देखला हम छै तऽ ले ने आबू हाँ अब तऽ जानै छियै अहाँ से तऽ बालो बच्चा नहीं होतै आ ऊ जैतै तऽ ओकरा जे बाल बच्चा होतै तऽ बाऊ बाऊ अहीं के ने कहतै हँ तऽ ठीक छै हम जाइ छियौ एगो लाल टमाटर एगो बैगन भरता छै ओकरा दुनू के लए कऽ आबै छियौ तऽ ठीक छै तनी जल्दी जइयो खूब हट्ठा कट्ठा छै हट्टा कट्टा छै ने जानै छी दोस्त हाँ उ जे बुढ़बा नहि छौ झामला हाँ हाँ ओ बुढ़ारी में जवानकी कनिया से बियाह कर लेलकै हाँ ओकरा सम्हरै छै नहिये ने बात तो तू सही कर ले दोस्त बुढ़बा मरे ले कहीं हानि छै हरदम देह के डोलैत रहै छै ओकरा से कुछ होए होते ओकरा नहीं पता छै कि युद्ध में लड़े के लिए तलवार में जान रहे के चाहिए जंग नहीं चुप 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 बुढ़बा झामलाल आबि रहल छौ की झामलाल का ठीक छौ ने हँ हँ बौआ ठीक छियै ठीक छौ ने झामलाल का हँ बिल्कुल ठीक छियै रे तोरे दुनू के खोजैत खोजैत तऽ हम परेशान छी कोनो बात झामलाल का जे हमरा दुनू के ढूंढे खातिर तुम बड़ी परेशान छो अरे बात तऽ बहुत छै आ नहि छै तऽ कुछो नहि छै बुझलो हो बढ़िया से बढ़िया हाँ, तैयो तऽ कुछ बोलबो तब ने काका तब ने हम दुनू समझबै की बात छियै अच्छा बोलै छियो तो दुनू तऽ जानै छो हमरा संपत्ति के तऽ कोई कमी नहि छै पर पर की काका अरे कहतो हमरा शरम लागैया तो तऽ बेटा पोता छियै हाँ लाल मिर्ची के बसबै के लिए आ एगो बच्चा के लिए हमरा समांग नहि छै एहि के लिए तो दुनू ए साफ साफ बोलहो ने की कहै लए चाहै छो हमरा लाल मिर्ची के साथ रात भरि गुजारे के पड़तौ ए बुढ़बा दिमाग काम नहीं करे छा पागल छो तू अरे तोहर कनिया हमरा काकी लगते है माने छै तनी मनी जबान से तनी बढ़िया लगे छै त की काकी के साथ हमर कुछो करबे हे बेटा काकी लागतो तऽ की होइ छै हम ने कहै छियौ तोरा दुनू के दस दस हजार रुपैआ दै छियौ सही है ना हँ सहिए मे आ नहि तऽ हमरा छोड़ि के लाल मिर्ची भागि जेतै अच्छा ठीक छै काका तू यहाँ रुका हम दुनू दोस्त तनी बात करै छियै चल चल दोस्त ठीक चल हां बतबा दस दूनी 20,000 रुपया भए जेतै हाँ पैसा के पैसा आ मजाक मजो ऐसन मौका नहि छोड़े के चाही सही है कहै दोस्त चल हाँ भरि दै छी चल पैसा ही पैसा हो गया ए अपना स्कूटर पर बैठल क्यों तब ठीक छै चामलाल का अथी झामलाल का लेकिन रुपा तोरा दस दस हजार पैसे दे पड़तै क्या दोस्त हाँ सही स्कैनर लाब तुरंत हम डालि दै छी हाँ बहुत चलि गेल। हाँ चलि देला, लेकिन कखन एबै ई बतेलो कहाँ? चल ने अखन। है ने? हाँ। दोस्त ठीक छै, चल। तो आगू आगू चला, हम दुनू पीछा पीछा आबै छी। हाँ, ठीक छै, चल। चला चला चला। आब ई तनी देर में काटि लेबै गोटी उन्नीस आइ के। चला। काका काकी कहाँ से? दोस्त भाग नहीं छियै? हाँ। लाल मिर्ची, अब दुनू को लए के लियो, जा बारी बारी से अपन गर्मी शांत कर ले। बड़ा गंदा गंदा बात बोला रे, बड़ा गंदा गंदा। ठीके छै। जोन जोन जोन। देख पर या दुनू विचार भे के चलमे डर जा। चल। मैं ले चल। गेट लगा दिया बाबा। गई माँ, आइ हमर मन पूरा भए गेलै ये। आब अहाँ आबू, चलो चलो जल्दी गेट लगा दिया। क्या कर, चलो उसको अब उठा ले जाते हैं जबरदस्ती। अभिया चलू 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 ने अंदर। खोल। अरे बाप रे बाप। ए मागे। हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम, हे ये जगन्नाथ, 9 महीना पड़ि गेलै बुझलियै, आब अहाँ बाप बनि जेबै। अगर जहाँ ओकरा दुनू के नहि बोला के अनथियै रे, कहियो अहाँ बाप बनथियै रे? नहि ने? नहीं बनती। नहि, आइ हमहूँ माय बनि जेबै, अहूँ बाप बनि जेबै। लाल मिर्ची, काम तो एहन के लिया जे गांव वाला के भनको नहीं मालूम है एकदम। चलो। चलू ने, तनी हमरा ऑटो में उठनाइ नहि। आस्ते आस्ते चलियो। कनी पकड़ि लियौ भरि पजा आ। चलो आस्ते आस्ते, सीढ़ी छै, बढ़िया से चल। बढ़िया से चलै छियै बुढ़बा।